प्रणाम मिथिला। ओहिना नहि कहै छै लोक जे पुरनका चाउर पौत होइ छै। आइ हम अहाँ सबके एकदम सामने देखा रहल छी केना से, आओर अहाँ सब जहन देखबै तऽ अहाँ कहबै एकदम सुटेबल कहावत जे छै से हम फिट बैसलियै। तऽ देखियौ अहाँ सब दिस जाड़ है कि नहि। हम राजनगरमे छी से तऽ बुझले है, आओर एतऽ बड्ड जाड़ छै। आओर एखन तक बाजि रहल है, हमरा लागैए 1:30 या 1:45 बाजैत हैत, आओर एखन तक जे छै सूर्य भगवान दर्शन नहि देलखिन हेँ, आओर लागैए नहि आब की दर्शन देता। तऽ किया कहलहुँ ई कहावत से अहाँ सबके देखाबै छी हम। रुकि जाउ 1 मिनट, देख लिअ। माँ बनबै छलखिन हेँ माछ, किएक तऽ हमसब साँझमे चलि जैतियै, आओर बुध दिन छलैए, आओर हमर सबके भऽ गेलै चूल्हा खराब। जे चूल्हापर माँ माछ बनबै छथिन, मछाहवला चूल्हा भऽ गेलै खराब, आर घरमे चूल्हा नहि छलै, किएक तऽ चूल्हा रहै नहि छै। 2टा चूल्हा ओनाही छै, पाबनिवला चूल्हा अलग छै। तऽ माँ जे छै जुगाड़ टेक्नोलॉजीसँ जे छै देखियौ केना ईंटा जोड़िकऽ, ईंटो छै छलैए, सौँस ईंटा नहि छलैए एखन, तऽ ईंटा जोड़िकऽ ओहिमे टाइल्स ताइल्सके टुकड़ी लगाकऽ आओर जे छै एहिपर बना रहल छथिन माछ। तऽ कहलहुँ ने पुरनका चाउर पौत होइ छै, फिट हेतै एहि दुआरे जे अगर अगर हमसब रहितियै केओ तऽ तुरन्त नर्वस भऽ जैतियै, या हिनका फोन करितियनि केना करू की करितहुँ, व्यवस्था नहि रहितै। तऽ व्यवस्था छलैए जेकि तऽ आरामसँ माँ अपन अपन बना लेलखिन बिना ककरो टेंशन देने। कहलखिन लउ माछ तऽ बनबे करतै, आ देख लिअ हैया आ स्वाद केहन हेतै। एक तऽ माँके हाथके आ ऊपरसँ देखियौ चूल्हावला स्वाद तऽ एहिमे एबे करतै, से देखलियै। तऽ हम सोचलहुँ कि कहावतके सीरीज चलिए रहल छै आओर सुटेबल बैसियो गेलै, हमरा मोनो पड़ि गेल। देखियौ ललगर ललगर माछ तराइ छै, मोन होइए ने देख कऽ अहाँ सबके खायके। देख लेलियै ने मम्मी सबके जोगाड़ एनाही होइ छै। तऽ आब माछ बनतै, तकर बाद हेतै आइ हमर सबके भोजनमे माछ, स्वादिष्ट माछ सेहो माँके हाथके बनायल। अहाँ सब की कऽ रहल छी, ठण्डा केहन अइ से कहब। जय मिथिला। हम जे छै से एतऽ बैस कऽ माँके माछ बनाबऽके आनन्द लै छी।